टी डब्ल्यू आर इंडिया के प्रस्तुति असक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहलहुँ हैं। अब हमरा लोकनि आजुक दिनक गंभीर रूपे अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहि अध्याय में दाऊद एकटा नीक काज खराब रीतिसँ करबाक प्रयास करैत छथि। ओ छल संदूका के आने के प्रयास। ओ संदूका के गाड़ी पर चढ़ा कऽ यरूशलेम अनबाक प्रयास करैत छथि, मुदा ई काज तऽ लेवी लोकक रहनि जे ओ सब बाचाक संदूकक लऽ कऽ आबे के। एहिठाम हमरा लोकनि देख सकैत छी कि जे काज प्रभु जौन रीतिसँ करबाक आज्ञा देने छथि, जँ ओहि काजक हमरा लोकनि ओहि रीतिसँ नहि करैत छी तकर मतलब इएह भेलै कि परमेश्वरक वचनक अध्ययन हमरा लोकनि तऽ करैत छी, मुदा परमेश्वरक वचनक हमरा लोकनि मानैत नहि छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि जे एहि अध्यायमे दाऊद एकटा नीक काज खराब रीतिसँ करबाक प्रयास करैत छथि। खराब रीतिसँ एहिठाम अर्थ भेल जे काज प्रभुक इच्छाक अनुसार नहि होइत अछि वएह काजक हम एहिठाम खराब रीतिक संज्ञा देलहुँ हेँ। अर्थात एकटा नीक काज खराब रीतिसँ करैके ओ प्रयास कऽ रहल छथि। मुदा हमरो सब कहियो कहियो ई प्रयास करैत रहैत छी कि जे काज प्रभु कहने छथि, जे काज प्रभुक रीतिसँ करबाक आज्ञा अछि, मुदा जहन हमरा सब ओहि काजक प्रभुक रीतिसँ नहि करैत छी ती परमेश्वरक इच्छाके उल्लंघन भऽ गेलै। ई बात प्रभुक पसन्द नहि पड़ैत छनि। जेना दाऊद कयलथि तऽ हम कहैत छी, जेना हमर विचार अछि कि काज प्रभुक पसन्द नहि भेलनि, किएक तऽ ओ काज प्रभुक रीतिक अनुसार नहि भेल रहैक। किछु विद्वानक मत छनि जे दाऊद एहि कालमे अपन 11म भजनक रचना कयने छलाह। आब सुनियौक जे दाऊद करबाक इच्छा की करैत छथि वा कोनाक इच्छा राखैत छथि जे काजक हम कोना करबैक। दाऊद आर एक बेर इसराइलमे सँ सब पैघ शूरवीर के जौर कयलथि आ दाऊद आर जतेक लोक हुनका संगे छलाह ओ सब उठि कऽ यहूदा वलाक नामक स्थानसँ चललाह जे परमेश्वरक ओहि संदूकक लऽ आनियैक जे करूबामे रहऽवला सेनाक यहोवा कहाबैत अछि। एहि बातक अहाँ एक पद आ दोसर पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी कि ओतऽ कोना कऽ लिखल गेल छै वा कोना कऽ बतायल गेल छै। परमेश्वरक ओहि वचनक अनुसार जे काज हमरा सभक करबाक चाही, जँ हमरा सब ओहि काजक परमेश्वरक वचनक अनुसार नहि करैत छी तऽ नीक नहि होइत अछि। तहन ओ परमेश्वरक संदूकक एकटा नव गाड़ी पर चढ़ा कऽ टीला पर रहऽवला अभिनादाबक घरसँ निकसलाह और अभिनादाबक उज्जा और अध्यो नाम दू पुत ओहि नवका गाड़ीके हाँकऽ लगलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ओ इज्जत तऽ देलनि, परमेश्वरक संदूकक इज्जत सेहो बहुत नीक रीतिसँ दाऊद देलनि, मुदा ई दाऊदक मनसा रहनि आ हुनक रीति रहनि परमेश्वरक आदर देबाके। मुदा ई परमेश्वरक रीति नहि रहैक, मुदा ई बात प्रभुके पसन्द नहि रहनि। अर्थात जे काज जेकरा प्रभु देने छथि ओ काज वएह जँ करतै तऽ वएह नीक रहतैक, एहिमे संदेह नहि थिक। एहिठाम दाऊदसँ गलती भऽ गेलनि। परमेश्वर बड गंभीर आ विशेष आदेश के बाद एहि बातक गंभीरता रूपमे बँटने रहथि, मुदा ई आदेश रहनि कि जे मिलापवला तम्बू आ तकर कुर्सी हेतु जतेक ओहिठाम रहतै कुर्सी बा टेबुल आ संदूकक एक ठामसँ दोसर ठाम लऽ जेबाक आदेश आ निर्देश देने छलाह, ओ सब रहथि लेवी। अर्थात ई काज लेवीक रहनि, ई काज दाऊदक नहि रहनि। हमर भाई बहिन, जे काज प्रभु अहाँके देने छथि ओहि काजक करू आ जे काज प्रभु अहाँके नहि देने छथिन तकरा अहाँ नहि करियौक। एहिसँ प्रभु प्रसन्न नहि होइत छथि। तकर पालन ई सब नहि कऽ सकैत छथि, अर्थात दाऊद नहि कऽ सकैत छथि, जे प्रभुक दृष्टिमे नीक काज नहि छल। अर्थात हुनक मनसा रहनि वाचाक संदूकके यरूशलेम आबैके। अर्थात दाऊद चाहैत छलखिन कि वाचाक संदूकके ओ आनि के जेरूशलेममे राखैक। हुनक मनसा खराब नहि रहनि, अपवित्र सेहो नहि रहनि, मुदा जाहि रीतिसँ ओ आनैके इच्छा राखैत छलखिन वा आनैके प्रयास कऽ रहल छथि ओ नीक प्रयास नहि थिक। हुनक प्रक्रिया नीक नहि रहनि, मुदा एना तऽ ई भावना जे हुनका मनमे रहनि, हुनक मनोभाव बड्ड नीक रहनि, एहिमे सन्देह नहि थिक। अर्थात प्रभु यीशु मसीहके कोनो अपना रीतिसँ प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम विद्वान सब सेहो कहैत छथि कि कोनो मनुख अपना रीतिसँ प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि वा अपन नीक काजसँ केहो उद्धारक दिस नहि जा सकैत छथि। एक बात विशेष रूपे ध्यान राखियौ कि अहाँके नीक काज अहाँके उद्धारक दिस नहि लऽ जायत। उद्धार प्रभु यीशु मसीह के विशेष कृपाके कारणे मनुख जातिक लग आबैत अछि। ई बातक बिसरायब नहि, स्मरण राखब, किएक तऽ बहुत बेर लोक सोचैत छथि कि हम नीक काज करब तऽ हम उद्धार पाबि जायब, से बात नहि अछि। तहना बाजि सकलहुँ हँ कि यौ ई तऽ बड्ड विचित्र बात अछि। हमर भाय बहिन, विचित्र बात नहि अछि, मुदा हमरा सभक जे चिन्तनक प्रक्रिया अछि वएह नीक नहि अछि, ताहि कथा हमरा सभक जिनगीमे होइत अछि। किएक तऽ वाचाक संदूकक लेवीके कन्हा पर लऽ जेबाक अधिकार आ प्रक्रिया प्रभु निश्चित कऽ देने रहथि, मुदा ओहि बातक दाऊद चाहैत छथि कि अब अपना प्रक्रियासँ आ अपना इच्छाक अनुसार एहिठामसँ लऽ जइए, से बात सम्भव नहि थिके। किएक तऽ इसराइली सब प्रभुक विशेष रूपमे चुनायल प्रजा छलाह, मुदा हुनक चुनल प्रजा एहि तरहक काज नहि कऽ सकैत रहथि। आब अहाँ एहिठाम अपन कथाके देख रहल छी कि हमरो सब कहियो कहियो अपना रीतिसँ अपना अपना मनसँ मनगढ़ंत देवी देवताके बना लैत छी आ तकरा पूजनाइ आरम्भ कऽ दैत छी, जे नीक बात नहि अछि। किएक तऽ मनुख जाति कोनो तरहक देवी देवताके नहि बना सकैत छथि, किएक तऽ ई बात मनुख जातिमे सम्भव नहि छनि वा कोनो मनुख ई बात नहि कऽ सकैत छथि। मनुख जाति बड कमजोर अछि। हमरा सब की कऽ सकैत छी, कनिक अहाँ ध्यान दियौक। हमरा सब किछो नहि कऽ सकलहुँ हँ, किएक तऽ हमरा सभक तऽ अपना देहियोके ऊपर नियंत्रण नहि अछि। कहिया बीमार पड़ब, कहिया मरि जायब, ई कोनो बातक हमरा लोकनि नहि जानैत छी। हमर भाय बहिन, एहिके बादो किएक हमरा सब प्रभुके छोड़ि कऽ एम्हर ओम्हर जायके प्रयास करैत रहैत छी? दाऊद और इसराइलक समस्त घराना यहोवाक आगू एहिठाम सेनाबरक लकड़ीके बनल सब प्रकारक बाजा और बीना, सारंगी, डफ, डमरू आ झांझ बजाबैत छलाह। एतना हमरा लोकनि देखैत छी कि जहन ओ सब अनेक प्रक्रिया आरम्भ कयलथि तऽ तरह तरह के बाजा बजबैत, तरह तरहसँ खुशी मनाबैत, जाहिसँ प्रभु प्रसन्न हुए कि काज करैत ओ एहिठामसँ चलि देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा नीक रीतिसँ दाऊद आरम्भ करैत छथि, मुदा ई रीति प्रभुके पसन्द नहि पड़लनि। एहि बातक अहाँ दोसर शामिलक पोथी तकर छठम अध्याय आ तकर पाँचम पदमे देख सकैत छी। दाऊद बड्ड नीक संगीतकार सेहो छलाह। एहि बातक विद्वान सब सेहो कहैत छथि कि दाऊद बड्ड नीक संगीतज्ञ छलाह, संगीतक हुनका बड्ड ज्ञान रहनि। किएक तऽ जतेक भजन दाऊद लिखने छथि ओहि सभटा भजनमे संगीतक महान बातक हमरा लोकनि देखैत छी, महान संजोगक हमरा लोकनि देखैत छी। जँ संगीतज्ञक भाषामे कही तऽ एकोटा खटका हुनक संगीतमे हमरा लोकनि नहि देखैत छी। जँ अहाँ संगीतक विद्यार्थी छी वा जँ अहाँ संगीतसँ प्रेम राखैत छी ताहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि दाऊदक संगीतमे एकोटा खटका नहि रहनि। ई कतेक महान कथा थिक जकरा हमरा लोकनि आजुक दिन प्रभुके कृपासँ सीख रहल छी। एहिठाम सब तरहक बाजा गाजाक बजाबैत बा तकर इंतजाम कऽ कऽ ओ एहिठामसँ लऽ जा रहल छथि जाहिसँ ई काज भऽ जाइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक हृदयमे अपन प्रभुक प्रति महान श्रद्धा तऽ छनि, मुदा जे काज प्रभुके अपना रीतिसँ कराबैके रहनि ओ काज ओ अपना रीतिसँ कऽ रहल छथि। जहन ओ नाकोनक खलिहानक धरि अयलाह तहन उज्जा अपन हाथक परमेश्वरक संदूकक दिस बढ़ा कऽ तकरा थाम लेलनि, किएक तऽ बैल ठोकर। ठोकर खयने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि बैल ठोकर खयने रहथि। हमर भाय बहिन, हमरा सब ठोकर खा सकैत छी जँ हमरा सब प्रभुक मनसाक अनुसार, प्रभुक आज्ञाक अनुसार आ प्रभुके कृपाक अनुसार जँ अपना जिंदगीमे अनुसरण नहि करब। यह अनुसरणता प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक आजुक दिन सिखाबैके इच्छा राखि रहल छथिन। तहन यहोवाक कोप उज्जाक ऊपर भड़कि उठलैक आ परमेश्वर ओकर दोखक कारणे हुनका एहिठाम एहन मारलथि जे ओ ओहिठाम परमेश्वरक संदूकक नामसँ मरि गेलाह। हमर भाय बहिन, एहन कोनो काज जाहि काजक अधिकार परमेश्वर अहाँके नहि देने छथि, तहन ओ काज अहाँ नहि करब। अनजानेमे जँ अहाँ कऽ रहल छी तहन प्रभु अहाँके माफ कऽ देता, मुदा जँ अहाँ जानि बुझि कऽ ओ काजक कऽ रहल छी तऽ अहाँके कहियो माफी नहि भेटत। एहि बातक हमरा सब एहिठाम छठम पद आ सातम पदमे सीख रहल छी। परमेश्वरक ओहि महान प्रेमक कारणे हमरा लोकनि एहिठाम ओहि सबटा बातक देखैत छी जे सुखद अछि, जाहि बातसँ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके प्रेमके अपना जिंदगीमे आर बेसी आ उचित रीतिसँ बढ़ा सकैत छी, पसारि सकैत छी। एहिठाम सुखद बात अछि वा गम्भीर सेहो अछि, मुदा कहियो कहियो जहन हमरा सब गम्भीर समस्याके देखैत छी तहन हमरा लोकनि ओहि दिस देखैके इच्छा नहि राखैत छी। अहाँ की कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ कि एहि तरहक समस्या अहूँके जिंदगीमे आबि सकैछ? बाचाके संदूक गाड़ी पर और लोक तकरा हाँकि कऽ लऽ जा रहल छलाह। तहन प्रतापी राजा के एहिठाम हमरा सब महानताके देखै छी जे परमेश्वरक महिमासँ उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। हमर पिता परमेश्वर बड महान छथि। प्रभु यीशु मसीह मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि, मुदा ओहि प्रेमके हमरा सब कोना कऽ मनुख जातिके लग लऽ जेबै तकरा ऊपर अहाँ विचार कऽ कऽ देखियौ। मान लियौ अहाँ तऽ प्रभुसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ, मुदा अहाँके पड़ोसी, अहाँके भाय बहिन, अहाँके दोस्त मोहिम जँ प्रभुसँ प्रेम नहि करैत छथि तऽ हुनका लग अहाँ प्रभुक प्रेमके कोना कऽ लऽ जेबै? इएह बात प्रभु यीशु मसीहके वचनसँ हमरा लोकनि आजुक दिन सीख रहल छी। पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक नियम, परमेश्वरक प्रेम आ परमेश्वरक पुत्र। दाऊद एहिठाम अपन कथाक बड अभिव्यंजनाक सामर्थ्यक साथ तथ्यीकरण कऽ रहल छथि, मुदा एहि तथ्यमे जे बात सत्यताक साथ लुकायल गेल अछि तकर उजागरण कऽ रहल छथिन। एहिठाम एहि कथामे अहूँ एहि बातक बुझि सकैत छी कि परमेश्वर अर्थात जे वाचाक संदूकक हमरा सभक घर पर कोना कऽ आबि सकैत अछि, यैह कात बुझबाक अछि। आ यैह कथाक जँ हमरा लोकनि बुझि जायब तहन यैह कथ्य हमरा सभक जिंदगीक लेल महान बात बनि कऽ सन्मुखमे आबि सकैत छै। यैह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। आ ओहि दिन डरसँ बाजऽ लगलाह जे यहोवाक संदूक हमरा घर पर किएक आयत। देखियौ, एहिठाम लोकक मनमे डर समा गेलै। गलती हुनके से भेलनि आ दोख प्रभुक दिस लोग लगाबैत छथि। सोझा सोची तऽ नहि, मुदा घुरा फिरा कऽ लोक कहैत छथि। आ ओहि दिन डरसँ बाजऽ लगलाह जे यहोवाक संदूक हमरा घर पर किएक आयत। एहिठाम जे एकटा पैघ प्रश्न चिन्ह अछि तकरा अहाँ नवम पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। भजन 111 के 10 मे अपन प्रभुके प्रति एहि प्रकारक भय प्रकट कऽ रहल छथि दाऊद। ओ कहैत छथि कि यौ प्रभु, जँ अहाँके डर हमरा सभक हृदयमे नहि रहत तऽ कोना हम बुझब कि हँ सेनाके यहोवा अर्थात सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता परमेश्वर थिकहुँ हेँ। यह बात आजुक दिनमे हमरो सभक बुझबाक अछि कि वएह सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता पिता परमेश्वर छथि। परमेश्वर प्रेम अछि, मुदा हुनकामे प्रेमक छोड़ि कऽ आर दोसर जँ कोनो बातक हमरा लोकनि सम्मिलित करऽके इच्छा राखबैक तऽ हमरा लोकनि प्रभुके जीत नहि सकैत छी, किएक तऽ प्रेमेके कारणे सम्पूर्ण संसारमे प्रभुके प्रेम प्रकट होइत अछि। अर्थात प्रभु यीशु मसीहके रूपमे एहि संसारमे परमेश्वरक प्रेमक प्रकट होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि बातक दाऊद एहिठाम बता रहल छथि कि परमेश्वरक भय हुनक प्रेमक आरंभ अछि। कनेक ध्यान दियौक, परमेश्वरक भय हुनक प्रेमक आरंभ अछि। जहन यहोवाक संदूक उठाबऽ वाला 6 डेग बढ़ि चुकलाह तहन दाऊद परमेश्वरक सामनामे बलि चढ़ौलथि। एहि बातक हमरा लोकनि 13 पदमे देखैत छी आ पद 14 मे एना कऽ बतायल गेल छैक। आ दाऊद सैनिक एपोद कमरमे राखि कऽ यहोवाक सन्मुखमे तन मनसँ नाचैत गाबैत रहलाह। दाऊद एहिठाम परमेश्वरक ओहि प्रक्रियाके देखा रहल छथि जे प्रक्रिया समस्त मनुख जातिक लेल बड हित करैछ। दाऊद एहिठाम हमरा सभक लेल एकटा उपमाक रूपमे उपस्थित होइत छथि आ बताबैत छथि कि हमरा सब कोना कऽ अपन परमेश्वरके आनन्दित कऽ सकलहुँ हेँ, कोना कऽ हुनका रिझा सकलहुँ हेँ, कोना कऽ हुनका मना सकलहुँ हेँ। हमर भाई बहिन, समस्त मनुख जातिके दुल्हा प्रभु छथि, मुदा अपन दुल्हाके कोना कऽ हमरा लोकनि रिझायब तकरा लेल हमरा सभक लग तरह तरहक बात तऽ भऽ सकैछ, मुदा जँ हमरा सब परमेश्वरक रीतिसँ हुनका रिझाबैके कोशिश करबनि तऽ प्रभु जरूर हमरा सबसँ प्रसन्न भऽ जेताह। एहि बातक एहिठाम देखाबैके कोशिश दाऊद कऽ रहल छथिन। दाऊद राजा भेलाक बादो कोनो तरहक हुनका मनमे शरम नहि भेलनि आ परमेश्वरक लेल ओ एपोदक कम्मरमे कसि कऽ यहोवाक सन्मुखमे तन मनसँ नाचैत आ गाबैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड्ड प्रतिष्ठित ढंगसँ देखैत छी। दाऊद एहिठाम अपन परमेश्वरक महिमामे नाचैत छथि, अर्थात अपन सृजनहाराक प्रति दाऊदक एहिठाम हमरा लोकनि महा प्रेमक देखैत छी, अर्थात महाप्रतापी परमेश्वरक लेल दाऊदक हृदयक विचारक हमरा लोकनि एहिठाम उभरैत देखैत छी। यह थिक प्रभुक महिमामे अपन कथाके अपन पृष्ठभूमिके बनाबैके काल। जँ हमरा सब अपन प्रभुक लेल अपन कथाक पृष्ठभूमिके काज कऽ रहल छी, बना रहल छी, तऽ हम कहब कि परमेश्वर हमरा सभक संगे छथि। हमर बातचीतमे आगाँ ई अछि कि पिता परमेश्वर हमर दुर्बलताके जानैत छथि, हमर कमजोरीके जानैत छथिन। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि परमेश्वर कहियो अहाँके दुर्बलताके दिस नहि देखताह, किएक तऽ हुनका मालूम छनि कि हमरा सब माठेके बनल छी आ हमरा सबसँ गलती भऽ सकैछ। एहि तरह जे कोनो तरहक विचार जे नीक करऽवला अछि तकरा हमरा लोकनि एहि रीतिसँ देख सकैत छी। यथावत आजुक जिनगीमे हमरा लोकनि मानवताक बातक देखैत छी, मुदा तकरा बिसरा दैत छी। एहिठाम होम बलि प्रभु यीशुक दिस इशारा करैत अछि। हमर भाई बहिन, एहिठाम जे होम बलि अछि से प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। आ लोक सब यहोवाक संदूकक अंदर लऽ गेलनि और तकर स्थान पर अर्थात ओहि तंबू में राखि देलथिन जकरा दाऊद ओहिठाम ठाढ़ करौने रहथि। और दाऊद यहोवाक सन्मुख में होम बलि और मेम बलि चढ़ौलथि। एहि बातक हमरा लोकनि 17 पद में देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह के आगमनक दिस इशारा कयल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह संसार में संपूर्ण मनुख जातिक लेल स्वयं के बलिदान चढ़ेबाक लेल अबैया छथि। एहि बातक दिस सेहो इशारा कयल गेल अछि। दाऊद एहिठाम बता रहल छथि कि जे प्रभु छथि ओहि संसार में अबैया छथि आ मनुख जातिक लेल अपन सब किछु दान दियऽवला छथि। हमर भाई बहिन, एहि तरहक प्रेम प्रभु परमेश्वर देखौलथि जकरा हमरा लोकनि कतौ कोनो कागज कलम में नहि बान्हि कऽ राखि सकैत छी। एहिठाम हमरा सब दाऊद और परमेश्वरक बीच में बड नीक आ मधुर संबंधक विषय में देखैत छी आ एहि तरहक आनंद अहाँ और परमेश्वरक मध्य में रहबाक इच्छा अछि, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि एहि तरहक प्रेम मनुख जाति में आ परमेश्वरक बीच में बनल रहैक। तथापि अहाँ अपन कथाके एहि तरह देखा रहल छी जे प्रभुमे अपन वाचाके अहाँक लग पहुँचैत अछि। एहिठाम परमेश्वरक ओहि वचनक दिस इशारा कयल गेल अछि जतऽ प्रभु यीशु मसीह अपन समस्त बातक मनुख जातिक उद्धारक लेल समर्पित कऽ देलनि। कोनो बेसी कथाक नहि, मुदा एहि कथाक जँ अहाँ नीकसँ देखबै कि अहाँक सम्बन्ध प्रभुक संगे कोन तरहक अछि। मान लियौ हमरा सब एहि ऊपर कहियो विचार नहि करैत छी, हमरा सब कहियो एहि बातक चिंता नहि करैत छी, मुदा यह सबसँ पैघ प्रश्न अछि कि हमरा सभक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक साथ केहन अछि, अर्थात प्रभु यीशुक साथ हमरा सभक सम्बन्ध कोन तरहक अछि। हमरा सब अपन सम्बन्धक गहीर कतेक प्रभुक साथ बनेलहुँ हेँ, हमरा सभक सम्बन्ध गहिराइमे गेल अछि कि नहि, गहिराइमे पहुँचल अछि कि नहि। कि अनेरे एकटा छोट मोट गढ़ा बनि कऽ ओहिठाम ठाढ़ अछि। हमर भाय बहिन, एहि सम्बन्धक गढ़ासँ पोखरिमे आ पोखरिसँ समुन्दरमे आ समुन्दरसँ महासमुन्दरमे बनाबैके आवश्यकता अछि। तहने हमरा लोकनि परमेश्वरक महिमाके बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि हमर धियापुता हमरा सङ्गे बनल रहैक। एहि बातक इशारा एहिठाम दाऊद कऽ रहल छथिन। दाऊद ओहिठाम देखै छी जे मिकलसँ कहलनि, यहोवा जे अहाँक पिता आ समस्त घरानाक प्रति जे हमरा सभक इसराइलक प्रधान होयबाक अवसर प्रदान कयने छथि, हुनका सन्मुखमे हमरा सब एहि तरह एहि बातक करैत रहब। हमर भाय बहिन, एहिठाम दाऊद एहि बातक इशारा करैत मिकलके कहैत छथि कि जे प्रभु परमेश्वर यहोवा समस्त घरानाक ऊपर हमरा इसराइलक प्रधान होयबाक अवसर प्रदान कयने छथि, तकरा लेल हम प्रभुक धन्यवाद दैत छियनि आ हुनका सन्मुखमे नाचैत गाबैत छियनि आ ई काज हम करैत रहब। एहिठाम दाऊदक हम अपार भक्तिक देखैत छियै जे प्रभुक लेल हुनका हृदयमे बनल रहनि। हमर भाय बहिन, एहि तरहक भक्तिक आवश्यकता आजुक जिंदगीमे अछि, आजुक सन्दर्भमे अछि, आजुक परिप्रेक्ष्यमे अछि। एहि बातक अहाँ दोसर शामिलक पोथी तकर छठम अध्याय के 21 पद में देख सकै छी। दाऊद कहैत छथि जे प्रभु हमरा चुनने छथि, तैं हम आनंद मनायब आ अपन प्रभुक सेवा करैत रहब आ हुनक सेवा करे में एको रत्ती पाछाँ नहि हटब। एहिठाम दाऊद बड विश्वासक साथ कहै छथिन कि हम अपन प्रभुक सेवा करे में एको डेग पाछाँ नहि लऽ जायब। की एहि तरहक भावना अहूँके अछि? की एहि तरहक प्रेमसँ अहूँ भरल छी? हमर भाय बहिन, जहिया मनुख जाति प्रभुक एहि तरहक प्रेमसँ भरि जायत, हुनक जीवन धन्य भऽ जेतनि आ परमेश्वरक महिमामे ओ आगाँ चलि जेता। एहि तरहक बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत रहैत छी। आओर यहाँ अहाँ बता सकै छी कि यहूसँ बेसी हम तुच्छ बनब आओर अपन एहि लिखलाक नीचाँ तुच्छ ठहरायब आ जाहि समझके अहाँ चर्चा कऽ रहल छी ओ समझ हमर आदर मान करत। एहिठाम दाऊद अपन ओहि बातक विषयमे बता रहल छथि कि हम ई कहियो नहि बुझब जे हम बड्ड काबिल छी, हमरा प्रभु बड्ड ज्ञानी बनौने छथि। ई बात तऽ सत्यक थिक, मुदा हम कहियो एहि बातक ऊपर घमंड नहि करब कि हम बड्ड काबिल छी, हम खूब महान छी, से बात हम कहियो नहि बाजि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 22 पदमे देख सकैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगी में विशेष रूपे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।